नमस्कार, आर एस मैथिली चैनलमे अपनेके स्वागत अछि। आइ हमसभ देखब एहि वीडियोके अन्तर्गत अनुप्रास अलङ्कारक भेदके श्रुत्यानुप्रास। एहिसँ पूर्वक वीडियोमे हमसभ अनुप्रास अलङ्कारक दूटा भेद छेकानुप्रास आ वृत्त्यानुप्रासक परिभाषा, लक्षण एवं उदाहरण सब देख चुकल छी। तऽ आइ एहि वीडियोके अन्तर्गत देखब हमसभ श्रुत्यानुप्रास, एकर उदाहरण आ उदाहरणमे कुछ श्रुत्यानुप्रासक की सब लक्षण होइत अछि से सब। जाहि कोनो पदमे एके उच्चारण स्थानसँ उच्चरित होबयवला वर्णक आवृत्ति रहत तऽ ओ श्रुत्यानुप्रास रहत। एके उच्चारण स्थानमे अर्थात जेना कंठ भेल, कंठसँ उच्चरित होयवला वर्ण क ख ग घ। फेर दंत भेल, दाँतसँ उच्चरित होयवला त थ द ध, या तालुसँ उच्चरित होयवला, माने कोनो वर्गसँ एके उच्चारण स्थानसँ उच्चरित होयवला वर्णक साम रहत, आवृत्ति रहत, तऽ ओ भेल श्रुत्यानुप्रास। जेना उदाहरणमे देखू, खैबा लय कतबो कहथि यद्यपि यशोदा माय, बालक गणमे मिलल से आबथि नहि तेज गाय। एहिमे देखियौ किछु वर्णके लाल रङ्गसँ रङ्गल गेल अछि, किछुके लाल रङ्गसँ रेखाङ्कित कयल गेल अछि आ किछुमे करिकवा रङ्गसँ, काला रङ्गसँ लिखल गेल अछि। तऽ ई तीनटा अछि, जेना लाल रङ्गसँ लिखल गेल अछि ख क क, फेर क, फेर ग, ओहिठाम अछि ग, तऽ ओसभ भेल कंठसँ उच्चरित होयवला वर्ण। तऽ उच्चारण स्थान एक भेलै कंठ, एहिसँ बार बार उच्चरित होयवला वर्णके आवृत्ति भेल अछि, तैँ ओ श्रुत्यानुप्रास भेल। दोसर भेल देखू लाल रङ्गसँ रेखाङ्कित कयल गेल अछि से सब वर्ण, से सब वर्ण य य, फेर य भेल, तालबसँ भेल, फेर य अछि, फेर एहिठाम य अछि। तऽ ई भेल जेना तालुसँ उच्चरित होयवला वर्ण, तालुसँ उच्चरित होयवला वर्णक सेहो आवृत्ति भेल अछि, तैँ इहो आब भेल श्रुत्यानुप्रासक लक्षण। एकर बाद अछि करिकवा रङ्गसँ लिखल अछि से सब वर्ण देखू, ब ब प भेल, फेर ब अछि, फेर एहिठाम ब अछि, तऽ ओ भेल ओष्ठसँ उच्चरित होयवला, ओष्ठसँ उच्चरित होयवला वर्ण अछि, तऽ ओ भेल श्रुत्यानुप्रासक लक्षण। जँ एके उच्चारण स्थानसँ उचित होयवला वर्णक बार बार आवृत्ति रहत तऽ ओ भेल श्रुत्यानुप्रास। श्रुत्यानुप्रासक एकटा आओर दोसर उदाहरण देखै छी। सुनल दिन दू तीन सौ सखी नित नूतन कान, नंद नंदन लेथ नित दिन दूध दधि दूदान। इहोमे पद पढ़लासँ लगैत हैत जे एके उच्चारण स्थानसँ उच्चरित होयवला कोन कोन शब्द अछि। जेना हम सभके अलग अलग कोड कयने छी, जेना लालसँ लिखने छी, कालासँ लिखने छी, से उच्चारण स्थान समान उच्चरित होयवला शब्दके समान रङ्गसँ लिखल गेल अछि। देखू न न अछि, इहो ठाम न अछि, न न न न, माने न देखियौ कतेक लाल रङ्गसँ लिखल अछि, से सब पुनरावृत्त भेल अछि। तऽ भेल अनुनासिकसँ उच्चरित होयवला वर्णक बार बार आवृत्त भेल अछि एहिमे, तऽ इहो भेल श्रुत्यानुप्रासक लक्षण। आब देखू काला रङ्गसँ लिखल अछि, लाल रङ्गसँ ओहिके रेखाङ्कित कयल गेल अछि, जेना द त त त अछि, द अछि, द अछि, थ अछि, त द, द भेल, ध भेल, द भेल, ध, द, द, ई सब की अछि? श्रुत्यानुप्रासक लक्षणमे समान उच्चरित होयवला वर्णक आवृत्ति। त, थ, द, ध ओ सब भऽ गेल दन्तसँ उच्चरित स्थानसँ उच्चरित होयवला वर्ण सब। तैँ इहो श्रुत्यानुप्रासक लक्षणमे बहुत नीक उदाहरण अछि। आगाँ देखब, अनुप्रासे अलङ्कारक दोसर भेद अछि लाटानुप्रास। लाटानुप्रासमे जाहि कोनो पदमे भिन्न भिन्न तात्पर्यसँ अर्थ सहित शब्दक पुनरावृत्ति भेल रहत तऽ भेल लाटानुप्रास। भिन्न भिन्न तात्पर्यसँ अर्थ सहित शब्दक पुनरावृत्ति तऽ भऽ जायत लाटानुप्रास। आन अनुप्रासमे केवल अक्षरक आवृत्ति कहल गेल छल। आन अनुप्रासमे देखने हेबै, अनुप्रास अलङ्कारमे मात्र वर्णक आवृत्ति भेल छल, एहिमे अक्षरक आवृत्ति रहत, मुदा लाटानुप्रासमे अर्थ ओ शब्द दुनूक आवृत्ति रहैत अछि, परन्तु अर्थ भिन्न भिन्न रहैत अछि। अर्थ आ शब्द दुनूक आवृत्ति रहत, लेकिन अर्थ भिन्न भिन्न रहत। जेना देखू उदाहरण अछि, विद्या की यदि बुद्धि नहि, विद्या की यदि बुद्धि। एहिमे विद्याके प्रयोग कयल गेल अछि जे विद्या की यदि बुद्धि नहि, जँ बुद्धि नहि अछि तऽ विद्यासँ की लाभ। फेर अछि विद्या की यदि बुद्धि, जँ बुद्धि रहै तऽ विद्याके की प्रयोजन। अर्थात जब विद्या आ बुद्धिके दुनूके अनुनाश्रित बताओल गेल अछि जे जब विद्या अछि बुद्धि नहि अछि तऽ ओहिके कोनो प्रयोजन नहि, कोनो लाभ नहि, आ जब बुद्धि अछि तऽ विद्याके की प्रयोजन, विद्याके की लाभ। एहिमे विद्या शब्द अपन अर्थक सङ्ग आवृत भेल अछि, मुदा तात्पर्यसँ भेद रहलाक कारणो ई लाटानुप्रासके अन्तर्गत अबैत अछि। दोसर पद अछि लाटानुप्रासक इहो उदाहरण अछि, पूत कपूत की धन संचय, पूत सपूत की धन संचय, पूत कपूत की धन संचय, पूत सपूत की धन संचय। इहो पदमे पूत शब्द अपन अर्थक सङ्ग आवृत भेल अछि, तैँ इहो भेल लाटानुप्रास। जे पूत कपूत रहत तऽ धन संचय करबाक कोनो प्रयोजन नहि, ओसभ संचय केलहाके बुरा सकैए। आ जँ पूत सपूत रहत तऽ हुनको लेल धन संचय करबाक आवश्यक नहि, इहो जे संचित रहत सभके बुरा सकै छथि। एगो तेसर उदाहरण अछि, इहो लाटानुप्रासक उदाहरण अछि, जाहिमे अछि देखू, यदि पूजब जगदम्बा तऽ आनक सेवन व्यर्थ, नहि पूजब जगदम्बा तऽ आनक सेवन व्यर्थ। इहो पदमे जगदम्बा शब्द अपन अर्थक सङ्ग आवृत भेल अछि, पुनरावृत भेल अछि, जाहिमे कहल गेल अछि यदि पूजब जगदम्बा तऽ, यदि जगदम्बाके पूजब, पूजा करब तऽ आन कोनो देव देवताके पूजा केनाइ व्यर्थ अछि। एकेटा खाली जगदम्बाके पूजा केलासँ सब फल प्राप्त भऽ जायत, मनोरथ प्राप्त भऽ जायत। फेर कहने छथि दोसर जे नहि पूजब जगदम्बा तऽ आनक सेवन व्यर्थ। यदि सब देवी देवताके पूजा करब आ मात्र जगदम्बा टाके नहि पूजा करब तऽ ओ सब पूजा की व्यर्थ भऽ जायत, कोनो फल प्राप्त नहि हैत। तैँ जगदम्बा शब्दक आवृत भेल अछि तऽ ओ लाटानुप्रासक लक्षण अछि। एहिके आगाँ देखै छी अन्त्यानुप्रास। अन्त्यानुप्रास जखन काव्यक एक चरणक, काव्यक एक चरणक, एतऽसँ एतऽ तक भऽ गेल एक चरण, काव्यक एक चरणक यदि अन्य चरणक अन्तमे एक एक चरण प्रथम प्रथम चरणके अन्तिम जे अछि से अन्य चरणके अन्तमे आवृत भेल रहत तऽ ओ भेल अन्त्यानुप्रास। एकरा तुकान्त सेहो कहल जाइत अछि। तऽ अन्त्यानुप्रास भऽ गेल जे पहिल चरणमे जे अन्तमे रहत से आनो चरणमे जे अन्तमे पुनरावृत्त भेल रहत, दोहराओल गेल रहत, तऽ भऽ जायत अन्त्यानुप्रास। पहिलमे छेकानुप्रासमे देखने छलियै हमसभ प्रारम्भमे पुनरावृत्त भेल रहै छल वर्णसभ, लेकिन अन्त्यानुप्रासमे अन्तमे अनुप्रास रहत, तुकान्त रहत, तऽ अन्त्यानुप्रास। जेना देखू अन्त्यानुप्रासक उदाहरण अछि, बहुत सुन्दर उदाहरण। केश छत्ता जकाँ, माथ हत्ता जकाँ, आँखि खत्ता जकाँ, दाँत फाड़े बुझू, बोल रोड़ा जकाँ, चालि घोड़ा जकाँ, पेट मोड़ा जकाँ, बा बखारे बुझू। एहिमे जकाँ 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 सब आयल अछि, से भऽ गेल अन्त्यानुप्रास। इहोठाम बुझू आयल अछि, एहि पदमे इहोमे आयल अछि, तऽ ईसभ भऽ गेल अन्त्यानुप्रास, जे अन्तमे समान वर्णक समान शब्दक जे प्रथम चरणमे रहत सएह पुनरावृत्त कयल गेल रहत, तऽ भऽ जायत अन्त्यानुप्रास। अन्त्यानुप्रासक एकटा आओर दोसर उदाहरण देखू। सुनिते बूढ़क बात अपने के बूझत निपुण, बुझैत निपुण, अकछि पड़ाइछ कात, उपदेशक डरसँ तरुण। तऽ पद ओहि वीडियोमे हमसभ देखलहुँ तीनटा अनुप्रास अलङ्कारक भेद, श्रुत्यानुप्रास, लाटानुप्रास, अन्त्यानुप्रास। ताहि प्रकारे अन्त्यानुप्रास अलङ्कार खतम भेल। अन्त्यानुप्रासक 5टा भेद छल, छेकानुप्रास, वृत्यानुप्रास, श्रुत्यानुप्रास, लाटानुप्रास आओर अन्त्यानुप्रास। पाँचो अनुप्रासक परिभाषा, उदाहरण आ एकर लक्षण सब देख चुकल छी। अनुप्रास अलङ्कार जब एकर भेद अलग अलग परीक्षामे पूछल जाइत अछि, मात्र रहत अनुप्रास अलङ्कार, कोनो पद आयल रहत तऽ जे अनुप्रास अलङ्कार कोन अछि, तऽ इहो सब अनुप्रास अलङ्कारक भेद भऽ गेल। डायरेक्टो देल देल जा रहल सकैत अछि परीक्षामे। केश छत्ता जकाँ, माथ हत्ता जकाँ, आँखि खत्ता जकाँ, दाँत फाड़े बुझू, कोन अलङ्कार अछि, तऽ अनुप्रास अलङ्कारमे टिक मारब। एहिके सही उत्तर भऽ जायत अनुप्रास अलङ्कार। जँ अन्त्यानुप्रास अलग अलग नहि देल रहत, चाहे छेकानुप्रास, लाटानुप्रास, तब तैँ इहो वीडियो सब, इहो अनुप्रास सब नेट जे रहै परीक्षाके लेल महत्वपूर्ण अछि। मैथिली विषयमे बी ए आ एम ए के लेल सेहो आवश्यक अछि ईसभ अनुप्रास अलङ्कारके पढ़ब। तैँ यदि अपने एखन धरि आर एस मैथिली चैनलके सब्सक्राइब नहि कयने छी तऽ सब्सक्राइब कऽ ली आ लाइक शेयर सेहो करैत रही। बहुत बहुत धन्यवाद।